बाप भने रे बाप। आब सब दिन अग्नि में हगबै जब तक बाथरूम नहीं बनेतै। छोटकी, लेकिन अगना में हगै में बड़ मजा लागै छै। बाद में जाइ छियै ने हगै लए तऽ तऽ मच्छर, कीड़ा मकोड़ा, साँप कीड़ा बाद के में छै डर ने होइ छै। बाद में मरद सब जाइत रहै छै ने तऽ आब एते झाड़ा फिरै छियै। तऽ एक आब बेर उठ, एक बेर बैठ, ओना में झड़ो नहि झाड़ो नहीं खस्ता होइ छै। आ फेर घर आबै छै, फेर झाड़ा लागि जाइ छै। सुनू ने, लोक के देखै छियै सिया बेटा सब बाथरूम बनेने छै। देखै छियै सिरसिया वाली के घर में बाथरूम बनेने छै टाइल के, से ओहिमे ओ तऽ बंद बनेने भए कऽ छै। एकदम आराम से झाड़ा फिरैत आ रहै हमर छै। नैराम नहि रहै, हमर नैराम एकटा नहि, तीन तीन टा बाथरूम रहै। पता नहि हमर मम्मी पापा की देख कऽ तब बियाह हमर करलकै। बजर खसुआ टटीबा टुनकीबा कमबै छै, सेटा उड़बै छै, दारू गाजा गजेरी कही के पियैत रहै छै। ओकर टका नहि जमा करै। बने तऽ आबै छै, देखै छै ने, सुंघै मे नीक लागै छै। जब तक बाथरूम नहि बनेतै तब तक की कहै छै सती नहि पता यऽ? नहि करबै। अहाँके सरकारी एते सुविधा देलकै, बाथरूम के एते एते टको देलकै। दै छै ने तऽ चारिटा चाटि लेलकै। अहाँके तऽ छोड़ू, हमर मुनसा तऽ टका लए उठल उठलकै आ गेलै बाहर मरै लए। अहाँके घरवला तऽ बाहर गेला, हमर घरवला टटीबा एहिठिना बकबै छै छुछुंदरा। तऽ उ जकाँ कोन चीज करै करै छै कमाए कऽ? ओहो तऽ सरकारो के टका उड़ेलकै। जब तक आब बाथरूम नहि बनतै ने, अहिना अङ्गनामे हगबै। पता यऽ, हमर साउस जे छै, भैंसुर साउस आ हमर ससुर, बुझलियै? हाँ, बाप रे बाप, हाँ। तीर्थ यात्रा पर गेलै यऽ। हाँ, आ तऽ पुतोह आर अग्नि मे हगै आ छै। पुतोहु अङ्गने मे हगै छै तऽ की करबै? उ भने उ तीरथ उ टका बचा के बाथरूम नहि बना देतै? सुनू ने, उ तीर्थ यात्रा पर जे गेलै यऽ ओकरा जाइल दियौ। ई मुनसा के एना हगि हगि के डेली साफ करबेबै तब मूड़ी ठेकाना एतै, तब बाथरूम बनेतै, बुझलियै? पता चलतै। अरे बाप रे। हमर पप्पा के दोसर के बाथरूम देखा के हमर बियाह करेलकै। आँय? आइ कोन चीज करै छै? अहाँ तऽ नहि रहियै। अहाँ तऽ हमर पप्पा के कहतियै तऽ उ तऽ कहिमे ये छोटकी अहाँके अंधेरा मे टाल लागल बाथरूम में झड़ा फिरे रहियै। ए तऽ अहाँके शादी जे है रहै ने, ओहि बीचमे हम ओतऽ रहियै। हमर माय बेमार रहै नैहरामे, बुझलियै? अहाँके तऽ जब हम शादी बियाह भऽ गेलै तब ने एलियै। हमरा की पता कहाँ केना घर देखिया करलक, नहि देखले करलक, हमरा नहि पता रहै। तकर बुझलियै? मतलब अहाँ डायरेक्ट बीए मे एलियै ने? बियाह कहाँ, बियाह भऽ गेल रहै तब एलियै रहए। हे भगवान! अहाँके पते नहि यऽ, नया न पढ़ रहियै तऽ अहाँके की पता? हमरा की पता कि अहाँ के छियै आओर के छियै। अहीं जखन तऽ एगो लड़की लेडीज रहै। बाप रे बाप! एना सुनू आब ने। कनि पेट आराम भेलैए। ई मुनसा एना नहि गुदानत ने। हँ। जतऽ सुतै छै बेडे पर हगबै। है। है की? अहाँके मुनसा है तऽ अहाँ बेड पर हगबै, हमर मुनसा कोनो छै? हम जा नहि हेतै तऽ हम अग्नि है तऽ दुनू गोटा मिल कऽ हगबै। बड़का भाय तब ने कहतै छोटका भायके। हँ, बात इहो कहलियै, लेकिन हमरा कनिटा तऽ अथी शरम नहि हमरा लागै छै कि भैंसुरके बिछना फकबै? शरम कथी के? ओकरा एते शरम लाज हतियै ने टटीबा तऽ बाथरूम बना देतियै, नहि कहतियै हमर भाबो हमर बहू जेतै बाहरमे हगै लए हँ, ओ तऽ गाछी छै, वृक्षी ओ मे तऽ छै। बुझलियै? भने भने हगबै, भने। एना सुनू ने, हमरा कहलकै जे हम बाथरूम बना देबो, टेंशन नहि ली। अखनी तक टटीबा दूगो धिया पुता भऽ गेलैए। हगै छियै। हमर हमर धिया बिछना पुता- फकबै आ कहियो हाँड़ियोमे हगि कऽ राखि देबै तब पता चलतै। जेना बुढ़िया एतै ने, ओहिना हाँड़ीमे हगि जब कऽ राखि तक देबै। बाथरूम नहि बनेतै छोटकी तब तक हम जेना जेना कहब हगै लए तना तना हगबै। ठीके छै। हमर बाल बच्चा बताइए, राति बिराति उठैया तऽ केना करि कऽ हम अगना घरमे हगा कऽ भोर कऽ फेकै छियै, बुझलियै? आ गेलैया अच्छा, स्कूल। नुनू आर हगै छै तऽ अहाँ ओकरा फेकै छियै, अपना आरके जे हगै छियै तऽ भाईजी के साफ करबै छियै। किया ने करेबै? किया ने करेबै? ओ बाथरूम नहि बनबै छै तेँ ने। चलू, बाथरूम बनबै दिअ तकर बाद। आब हमरा तऽ भए गेल झड़ा फिरा। भए गेल? हँ। पता यऽ? हँ। मतलब कि एतऽ नीकसँ एकदम झाड़ा होइ छै, बुझलियै? हमरा ओते नीकसँ नहि होइ छै। देखै छियै हम केना झड़ा फिरलियै ये। ये छोटकी। की? एना तिरछा किया हगलियै ये? तिरछा। गै मे, हमरो कते छेड़ा गेलै। हग लगे, बाप रे बाप! तखनी से भबकै रहे, गप के चक्कर में मने ध्यान ए। देलियै, बेकार याद पारि देलियै। छोटकी, हमरे टा भपकै छै, अहाँके नहि भपकै छै? हम ओते खाइ छियै? अहाँ तऽ गाय माल जखन ठुस ठुस के खाइ गा गे मिया, हम खैतियै तऽ मोटैले रहतियै। अहाँ देखियै तऽ केहन लद गोबरी जकाँ छियै। छी। अहाँके देखै छी कते लोक गौरी छै, अहाँके हम जीरो छी। जीरो के बात नहि छै। हमे डेढ़े गो रोटी खाइ छियै, अहाँ तीन चारि गो रोटी खाइ छियै। देखियौ, तीन चारि गो रोटी खाइ छियै तऽ शरीरो के हिसाब से ने खेबै। हमर की कहै छै से नैहरामे तऽ बड्डे चाउमीन बर्गर पिज्जा बने रहै, तऽ हमरा केहन माय बाप कतऽ बियाह करि देलकै, कोन छुतहर खापर खानदानमे। लेकिन केना हेतै? कनिक पेटमे दर्द करै छै ये। हे, नीकसँ खुलि कऽ झड़ा फिर लियौ, फेर हमर मुनसा एतै ने तऽ फेर नहि हैत हगल। हमरा झड़ा फिरैके बादमे ओहिना कनिक पेटमे दर्द करैत रहै छै। अहाँके भए गेल? खाना बनि गेलै, समझ मे नहि आबै छै। हमरो भए गेलै। चलू, आब जाइ छियै पैचुआ करै लए। आब चलू, जाइ छी गै माय, पंचुआ कते करै लए। छेड़ा गेलै ने ई छोटकी। पतित मिलल सन एतन एगने खला एगने भागला के लाज शरम नहीं है अपना आगे चीज ओकरो बिगाड़ैत रहै छियै। कथी बिगाड़ैत रहै छियै? हैं? कथी बिगाड़ैत रहै छियै? एहने काम करै छियै। तऽ केहन काम करै छियै? नीचे पछुआ करै नहि छियै। चाहैए, बगल पछुआ से नहि चाहैए। अच्छा, आँय? डरै छै कथी लए? बाथरूम नहि बनबै छै तऽ लड़ाइ करू ने। अहूँ कहू एना। सुनू तऽ, पछुआर के बात कहै छियै, पछुआर मे कथी साँप भाईजी हमरा कथी बिगाड़ै छै? दीदी ठीके तऽ करै छै। जब तक बाथरूम नहि हाँ, बनेबै तब तक देखो, एना दुनू अंगना टा- हकबै। कथी गाँव मे दुनू टा? ई बतबू तऽ, टटीबा कहीं के एते शौक यऽ मौगी के हाँ। बाहर भीतर जाय के हगै लए, तऽ किया ने बाथरूम बनबै छियै? तऽ हमरे ने बाथरूम नहि पूरा गाममे एते लोक के दै छै, तू सब नहि जाइ छै बाहर गेलै? अच्छा, एकटा बात बताबू तऽ भाईजी, अगना में हगलियै तखनी अहें देखलियै हम्म। आ बाद बनबै छै झाड़ा फिरै लए तऽ से आ तऽ बैठै छोड़ा छै ओना मुनसा से सब छोड़ा देखै मुनसा से हुल दने देख लै सीटी छै। बजबैत रहै छै, आगू झाँपल मुँह एना झाँपल आ हाँ। पीछू गानि उघार, छोड़ा पीछू मुसा सब उघार। पीछू देखै छै आ सीटी बजबै छै तऽ अरे लाज शरम बाधो नहि मे यऽ? लोग झाड़ी उड़ के पछाँ मे बैठे छै, बाँस उस के पछाँ मे बैठे छै। झाड़ी कतना मे लोग नहि। देख लै छै ये। ठेंगी ठेंगी पकड़ि लै छै, सब खून पी गेलै रहै। ओहि दिना गेलियै रहै हम छोटकी ओहि झाड़ी मे गेलियै रहै फिर, बुझलियै, एते बड़का जोंक लागि गेलै। ओहि दिन से हमर कलेजा लागै जे धक धक हमरा धक से करै लड़ छै। चुट्टा भी लेलकै रे। आ बतबू कम तऽ से कम दू आदमी छियै, दू आदमी डर है कतौ जाए। कथी दू आदमी? हाँ, डर होइए। सुनू, भरि गाम बाथरूम बनल ओने छै। हमरा देम कते बुझलियै, भरि गाम बाथरूम बनल छै, पूरा टोल पर बनल छै। सरकारी पैसा देलकै, तकरा चाटि कऽ जुआ खेलियौ। सरकारी पैसा तऽ छोड़ियौ ने भाईजी, कते बेमान छै। हमर पप्पा के दोसर के बाथरूम देखा के बियाह करलक। हाँ, टटीबा कहीं के किया ओकरा दोसर ठगलियै? के बाथरूम देख के बियाह करी तऽ अपनो घर बनि जेतै ने। कहिया बनेबै? आबै छोटका बाहर से कमा के तऽ बनेबै। कथी छोटका बाहर से ने पी के एकदम छोटका। टक रहै छै, सरकारी टका तैना खेलके तो चलि बोल गेलै। तैना छोट, इनू रे इनू आ एके गो के तीनू। नहि कहै छै। बुझलियै? दीदी, दीदी कहै छै अगिला रंग रंगबे ने करला, पिछला रंग भटरंग, जेना भाय जेना बाप तेना दुनू बेटा। अगर आइ एते ने बजू, अहाँ एते ने बजू ताकि लाज हेतै। हाँ। तऽ बाथरूम बनेतै। बोलबे बुझलियै? करबै। हाँ। एते दिन हम नहि बाजै रहियै, आइ देखलक तऽ बढ़िआँ से मतलब बाजै दुनू छी। टा सिखा बुद्धि का के हमरा जान लेल तोल तोलल छी। हमे सिखा जान बुद्धि लेल नहि नहि। तोलल छी भाईजी। सुनू, सिखा बुद्धि के बात नहि छै। एते अगर अहाँके मौगीके आ भावोके लाज शरम यऽ अहाँके अरे तऽ खुलि कऽ कहू आ बाथरूम बनबू। कहिया बनबै? अरे ठीक छै, छोटका के फोन करलियै है ना, रे रोज के रोज रेड़े भागै छौ, हमरा साफ करऽ पड़ैए। कहलकै भैया ठीक छै, भै अगिला महीना पैसा भेज देबऽ, बाथरूम बना लिहन। तऽ रुकू ने, कहुना 5 दिन आगे बारी तारीमे जाउ ने। पानि तानि लागल छै, कतऽ के जेबै हेल कऽ झाड़ा फिरै लए पानिमे? हे भगवान। आँय? बात गेलै, 18-20 तारीख छै। नहि, 4-5 दिन रुकू ने। सुनू, एना करू। हाँ। जब तक बाथरूम नहि बनै छै, हमरा आब आरके नहि जायब हेल कऽ 18 हगै 20 लए। 18 20 अगने दिन मे नहि। हगबै। आ दू तीन अहाँ दिन साफ करू। दीदी, 2-3 दिन नहि रुकबै, 2-3 दिन रुकबै तऽ हम अगने मे झाड़ा फिरबै। हँ। हाँ। अगर जते दिन कहै हम छै जानै रुकबै- छियै ओकरा, तू सिखा बुधा कए के आ पारंगत कए देलियै ओकरा, तऽ कुछ कहबै नहि। कथी पारंगत तोरा करलकै? कुछ कहबै तऽ डरसँ तू ओकरा सिखा देलियै, तऽ अहाँके तऽ कुछ कहत नहि। अहाँ खब के बोलो, ओहो बोले रहलै, हम बिसरि जेबै, बाबू देबै थापरो हम तऽ। कथी हमहूँ बिसरि जेबै तऽ थापड़ भैंसुर देबै। छियै। एना सुनू तऽ, अपने अहाँ तऽ घरके बाथरूम इज्जत ने बनाबू। जायत। अहाँ अगर जाके कहबै पड़ोसी के टोला पर हमर मौगी हमर भाबो अगना मे हगै छै, तऽ अहाँके थूक देत। नहि तऽ कहलियै ककरो? नहि कहलियै तऽ साफ करैत रहू, हमरा आरके हगैत रहू। कम से कम मरद के कम से कम लाजो राखी ने, मरद छै। जब मरद नहि लाज राखै छै तऽ मौगी की लाज राखतै? मरद दारू पी के टर रहै छै। अरे पिए मे अगर 2 रुपया बचा के रखबै, नहि पीबै आ नहि ताश खेलबै, जुआ लगेबै, तऽ 2 रुपया बचल रहतियै तऽ आइ बाथरूम बनतियै ने। कत्ता से पीबै? आब तऽ पीबै वाला सरकार बंद करने छै एते दिन से। सरकार पियै पिए छियै। वाला सरकार बंद पिए करने वाला के छै। के रोकै छै? चोर वाला चोर के एना सुनू तऽ, सरकार बंद करने छै। पहिले 1 रुपयामे भेटै रहै ओ चीज, आब खोजै लए जाइ छियै, खोजि कऽ जे लाबै छियै तऽ वएह डबल पैसामे मिलै। आ तऽ कहियो कहियो कनिटा पियै छै, कोनो हर दिन तू ओलहने दैत रहबी पिए पिए के। ना, जब तक अहाँ छोड़बै ना, जब तक बाथरूम नहि तऽ बनेबै कथी तब तक अहाँ एहिना करैत दीदी रहबै। जाउ, जे करबै भाईजी से करू। अहाँ कहियो कहियो पिए छियै ने तऽ हमरो आरके हम तऽ झाड़ा फिरै छियै जहिया कहियो बनेबू। कहियो, हँ। हँ तऽ बाथरूम मे आब झाड़ा अहाँ फिरबै। सोचि लियौ। अच्छा ठीक छै, बाथरूम बनि जेतै, ठीक छै, 1-2 दिन हम जाइ छी अहाँ भाईजी से। अरे बाथरूम बनेबै 2 दिन लागतै, जे आइए मिस्त्री लए जेबै, ठीक छै? हूँ। देखबै कतना ईटा लै छै, की लै छै, तऽ कम से कम 2-4 दिन 5 दिन हम मैनेज करबै। आइ जे हेक देली, कोनो बात नहि छै, ओकरा साफ कऽ दियौ। हमे करबै साफ। तऽ हमे करबै साफ। सब दिन करै छियै, आइयो अरे करै हम लए तऽ आके ली दुआरि पर से कपड़ा जे कीन कुछ के करके आबू, हमरा मारि दियौ कि काटि दियौ, जब तक बाथरूम नहि बनेबै तब तक हम दुनू गोतनी हगैत अरे रहबै। अहाँ हगैत रहम, अखन हम लए तऽ आके लोए जेबै मंदिर पूजा करै लए। आन दिन नहि लबड़ी तऽ साफ कऽ दे रहूँ आइ। नहि तऽ साफ कर दियौ, फेर नहा लेब, बुझलियै?